नमस्कार। आइ हम बात करब जे कन्हैया लालके मर्डर कयल गेलै उदयपुरमे, एकर की कारण छै, एकर समाधान कोना भऽ सकै छै। एहि सब सन्दर्भमे जे नूपुर शर्माके बयान एलै पैगम्बर साहबके बारेमे, नूपुर शर्माके जे कंटेंट रहै ओ कंटेंट गलत भइयो सकै छै, नहियो भए सकै छै। हमरा समझमे गलत नहि छै, लेकिन द वे सी स्पीक ने, ओ जे तरीकासँ कहलकै अपन चीजके, ओ इन्सल्टिंग रहै। कोनो भी बात अगर अहाँ एकटा तथ्यके रूपमे राखियौ तऽ ओ ओ एकटा तथ्यके रूपमे लेल जेतै, ओहिपर डिस्कशन भए सकैए, डिबेट भए सकैए, सहमति भए सकैए, असहमति भए सकैए। लेकिन अगर अहाँ कोनो बात इन्सल्टिंग तौरपर करै छियै, जेना अहाँ ककरो कहबै जे अच्छा तोहर माय जाइत रहौ, आ ककरो ई कहबै जे तोहर बापक कनिआँ जाइत रहौ, तऽ तोहर बापक कनिआँवला चीज जे छै ओ कनिक इन्सल्टिंग होइ छै। नूपुर शर्मा जे मोहम्मद साहबके बारेमे जे भी कहलकै जे 6 सालके बच्ची जे आयशा रहै तकरासँ बियाह केलकै, आ एक तथ्य छै, आ ई तथ्य जे इस्लामिक स्क्रिप्चर छै सएह कहै छै, एकॉर्डिंग टू जे इस्लामिक स्कॉलर छै। लेकिन जाहि तरीकासँ कहलकै ओ इन्सल्टिंग रहै। हमरा लेल तऽ कोनो भी गॉड, कोनो भी रिलीजन, कोनो भी नेता, in a free society, in a democracy, कोनो भी गॉड जे होइ छै या कोनो भी नेता जे छै ओ क्रिटिसिज्मसँ एभव नहि छै। तैँ क्रिटिसिज्म ककरो भए सकैए, ककरो नीक बेजायके आलोचना हेबाक चाही आओर भए सकैए। एहि लेल जे सहमत छै तकरा असहमत हेबाक अधिकार सेहो छै, जे सहमत छै तकरा सहमतो हेबाक अधिकार छै। अगर अहाँ असहमत छी तऽ अहाँ प्रोटेस्ट कऽ सकै छी। प्रोटेस्टो डेमोक्रेसीमे अहाँके एकटा राइट यऽ आओर ओ लोकतांत्रिक तरीकासँ कए सकै छी। राजस्थानके उदयपुरमे नूपुर शर्माके सपोर्ट करैमे जहिना असहमतिवलाके प्रोटेस्ट करैके अधिकार छै शान्तिपूर्ण तरीकासँ, तहिना सपोर्टो करैवलाके अधिकार छै कि ओ ककरो सपोर्ट कए सकै। नूपुर शर्माके सपोर्टमे केओ केओ पोस्ट केलकै एक टेलर, आ ओकरा जाके किछु मजहबी जे लोक छै, कट्टरपंथके शिकार छै, जे ई मानै छै कि जे गुस्ताखे रसूलके एकेटा सजा छै सरतनसँ जुदा, ई निहायत निंदनीय, डरावना आओर समाजमे आओर नफरत पसारतै। ई मुस्लिम सोसाइटीके खुद सोचय पड़तै कि आखिर हमरा बीचसँ एहन लोकसभ किया निकलैए। विस्टन चर्चिलके एकटा जे कोट छै काफी फेमस छै कि जखन जखन हिन्दू अपन तर्क दऽ रहल छै कोनो चीज लऽ के, तऽ मुस्लिम अपन तलवार पिजा रहल छलै। तऽ ई विस्टन चर्चिलके कोट छै आओर बहुत ही फेमस कोट छै। सवाल ई नहि छै, सवाल मुस्लिम स्कॉलरके सोचऽ पड़तै, मुस्लिमके जे अगुआ छै, कि अहाँके कोनो बातसँ असहमति, अहाँ ओकरा तर्कसँ काटियौ। अहाँके बीचमे केओ आबि कऽ ककरो मर्डर कऽ दै छै, चाकूसँ काटि दै छै, कतेक अमानवीय तरीका छै। अमानवीय तरीका ओहो छै जे अखलाक संग भेलै, अमानवीय तरीका ओहो छै जे जुनेद संग भेलै। हम ककरो ई नहि कहब जे अखलाक संग जे भेलै से सही छै या कन्हैया लाल संग जे भेलै से गलत छै। नहि, अगर हत्या एक डेमोक्रेसीमे हत्या केओ भी करे, चाहे हिन्दू राइट विंग करे या मुस्लिम राइट विंग करे, हत्या हत्या छै आओर ओ निन्दनीय छै। तहिना अहाँके हत्या एहि खातिर जस्टिफाइड नहि भऽ जायत या एहि खातिर नीक नहि भऽ जायत कि फलानो केओ हत्या केलकै रहऽ ताहि दुआरे। हत्या हत्या छै आओर ककरो भी हत्या, अहाँके अपन जान लैके अधिकार नहि यऽ, दोसरके जान तऽ दूर छोड़ू, अपन जान लेनाइ सेहो कानूनक नजरमे अपराध छै, तऽ अहाँ दोसरके जान कोना लए सकै छी? सुप्रीम कोर्टके जे आइके निर्णय एलै, सुप्रीम नूपुर शर्माके कहलकै माफी मांगै लेल, ऑब्वियसली एकटा जे कोर्टके करबाक चाही। हमरा समझसँ तऽ अपना देशमे कोनो भी धर्मके आलोचना करै पर कोनो भी ब्लास्फेमी नहि हेबाक चाही, लेकिन अगर ब्लास्फेमी रोल छै, रूल छै, तऽ कोर्ट तऽ ओकरे अनुसार डिसीजन देतै। आओर कोर्ट सही कहलकै कि अहाँ एकटा जिम्मेदार पोस्ट पर छियै, एक रूलिंग पार्टीके अहाँ प्रवक्ता छियै, तऽ अहाँके जे अपन व्यवहार करबाक चाही ओ जिम्मेदारी तरीकासँ करबाक चाही आओर अहाँके अपन देशके साथ माफी मांगना चाही। बिल्कुल सही छै, लेकिन मुस्लिमके भी सोचऽ पड़तै कि हमरा बीचमे एना किया भऽ रहल छै। या हमसभ एहन की शिक्षा दऽ रहल छियै बच्चाके जाहिसँ बच्चाके माइंड जे छै इंडोक्ट्रिनेशन भए रहल छै, ओकर कट्टरपंथके शिकार भऽ रहल छै। तकर एक दूटा मुख्य कारण छै आओर तकर जिम्मेदारी सरकारके छै, समाजोके छै। सरकारके जिम्मेदारी छै कि सरकार जखन राइट टू एजुकेशन आनलकै आओर एजुकेशनके फंडामेंटल राइट बना देलकै, तखन फेर मदरसामे स्पेशलाइज एजुकेशन कोन आधार पर? राइट टू एजुकेशनमे 14 साल तकके धियापुताके ब्रॉड बेस्ड एजुकेशन देतै, no specialise education under the age of 14। Then किया ई 14 सालके बच्चाके स्पेशलाइज एजुकेशन मदरसामे देल जा रहल छै? What ever the education देल जा रहल छै, हम गप नहि करब जे मदरसामे की एजुकेशन देल जा रहल छै, लेकिन मदरसामे एकटा स्पेशलाइजेशन एजुकेशन तऽ देल जा रहल छै ने, एक धर्मके बात बता रहल छै। किया बच्चाके अहाँ 14 साल तक ओकरा टेंथ करऽ दियौ, टेंथ करबाके बाद ओकरा अपन फैसला लिअ दियौ कि आखिर की पढ़ऽ चाहै छै। तकर डेमोक्रेसी छै, 14 साल तक ब्रॉड बेस शिक्षा लेतै, तकर बाद अपन ओकरा जे पढ़बाक मोन हेतै, ओकरा अगर कुरान पढ़बाक मोन छै या ओकरा गीता बाइबल पढ़बाक मोन छै या जे भी पढ़बाक मोन छै, ओ ओकर हक छियै, ओकर राइट्स छै। लेकिन 14 साल तक जखन अहाँ राइट टू एजुकेशन आनलियै और राइट टू एजुकेशनमे अहाँ ब्रॉड बेस शिक्षाके बात करै छियै, तखन फेर मदरसा मे स्पेशलाइजेशन स्पेशलाइज एजुकेशन किया? हम ई नहि कहै छी जे अहाँ मदरसाके बंद कऽ दियौ, लेकिन मदरसाके जे एजुकेशन सिस्टम छै, ओकर सिलेबस छै, ओ सरकार तैयार करै आओर रेगुलेट करै मदरसाके, आओर ओहि अनुसार मदरसामे शिक्षा हेबाक चाही। नो रिलीजियस एजुकेशन, कोनो खास शिक्षा नहि, ई सरकारके ध्यान इंश्योर करबाक चाही। आओर जे मदरसा एकरा पालू नहि करै छै, तकरा सही मदरसाके बंद करबाक चाही। दोसर गप छै, समाजमे अवेयर पसारबाक चाही। मुस्लिम क्लरिक्स, पंडित्स आओर भी जे भी दोसर दोसर समाजके अगुआ लोक छै, सरकारके सबके बैसा कऽ एकटा कॉमन रूल बुक बनेबाक चाही कि बच्चाके धर्ममे की की शिक्षा देल जाय आओर की नहि देल जाय। कियाकि कोनो भी धर्मके जे किताब छै ने, से ओहिमे कमीसँ भरपूर नहि छै। हरेक धर्ममे कमी छै, लेकिन मुद्दा ई नहि छै। मुद्दा ई छै कि कोनो भी धर्मके किताब तत्कालीन समाजके रहै। अहाँ एहि समाजमे, एहि जमानामे अगर ओ चीजके पकड़िके चलै छियै तऽ ओ समाजके नुकसान पहुँचेतै। तेँ अहाँ अपन धर्मके नीक नीक चीज लए कऽ आबू। हर धर्मके किताबमे नीको चीज छै, हर धर्मके किताबमे खराबो चीज छै। सब गोटे नीक नीक चीजके आनू आओर एक दोसराके, एक दोसरके धर्मके नीक नीक चीजके बारेमे बताबियौ, ओहो 14 सालके बाद, नहि कि 14 सालसँ पहिने। तेँ सबसँ पहिने छै कि मदरसा रेगुलेट कयल जाय। जे कोनो भी फैनेटिक्स विचारधारा छै, चाहे हिन्दू फैनेटिक्स विचारधारा छै या मुस्लिम फैनेटिक्स विचारधारा छै, सरकार ओकरा पर कड़ी कार्रवाई करे आओर ब्लास्फेमी लॉ तऽ सरकार खत्म करे, कियाकि कोनो भी सोसाइटी, कोनो भी समाज क्रिटिसिज्मसँ बाहर नहि छै। अगर हम कोनो चीजके क्रिटिसिज्म नहि करबै तऽ ओहिमे सुधार केना हेतै? तेँ सरकार ब्लास्फेमी रूलके खत्म करे आओर एतऽ एक डेमोक्रेसीमे ब्लास्फेमीके कोनो जरूरत नहि छै। आइ बस।